सब अखन सुनि रहल छी डीजे राम जतन के रिमिक्स सॉन्ग। श्वेता, चलो आइ चल छी वाला मंदिर में तो कते बढ़िया नजारा है देखिए। नहीं जब नहीं निकल। ये अच्छा है यार, स्वाभाविक हुई गांव के मंदिर अहाँ के चले जेबै। चलो ना चल छी, सब दिन तो जेबे कर छी जनकपुर, छोड़ दिया जनकपुर। ठीक से चलो, अहाँके बात मान लै छी। वही से हमार बात नहीं कटत। आइ अहाँके गांव के मंदिर देखै छी केहन होइए। मंदिर गांव के देखी कते अच्छा लगी देखे में। हैं? गर्लफ्रेंड तोरे हमरा से भीख मांगे छै हमरा से। हमरा गोर लगै छियै। 2-3 दिन से नहीं खेले छी। नहीं नहीं नहीं, अभी नहीं हमारे दिया हाथ। देख लो कते बढ़िया नजारा है। गुजरात मंदिर से कम भी अच्छा मैं अच्छा तब श्वेता कथी मंगलियै? अहाँ कथी मंगलियै? तब तऽ हमहूँ अहाँके बादेमे कहि देब। अच्छा लागलै मंदिर? खुश छी? ओके, पंडित जी के लगबै छै। बाबा के दक्षिणा दऽ दियौ। शुभ हाथ से अहाँ दऽ दियौ। बहिन, ओ हमरा तऽ ई शुभ हाथ से दऽ दियौ। तुमको साथ दे दिया। एक्शन। चल तो श्वेता, पंडित जी के गोर लागल छै, चलै छी। दस गो बबुआ, हम जल्दी बियाह करा। अहाँ कहि दिलियै बात होबे करतै। हम करा दे बियाह। चल श्वेता, मंदिर पसंद है ना? डायर में फूल फूलल दू शान्त एक रहू। बहिन ओ सब के छलै, ओकरा सबके हम बादमे देखबै छी। चार। शान्त रहू, शान्त रहू। किया अहाँ सब कनै छियै? जे छलै ओकरा सबके हम देखबै छी ने। आखिर छुआछूत तऽ बहुत खराब चीज है, भगवान तऽ सबके है। देखियौ ने भैया, देखियौ ने भैया, एकरा सबके ए चंपा, की भेलो? के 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 रुपया मांगलियै सब। भैया, हम गरीब छी, एलो भीख मांगे छी। एकरा सबके बहुत भीख मांगे तऽ हमरा भाई के भीख सकी बोलो के चलो के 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 आजो के जमाना में आगे आगे के बात छुआछूत करे जगह। जब फेरो भीख मंगा से वही रहे। भैया चलो। है हट। ए कता घर छौ तोरा? हो घर कहाँ छौ? कने कहाँ छौ? एना केना बजै? मथा नहीं छौ कने तो बाप रे भाई, बच्चा के तो भीख साइड तऽ ई सब भीख मांगते हमारा गर्लफ्रेंड लाइफ भीख का मांगल है तो भीख है। घूमने आयल छी तऽ हर आदमी घुमबै छै। ई भगवान के मंदिर छै, हर आदमी अरे देखबै छै। सार्वजनिक स्थल है ये, कोई आबै छै छोट मंदिर नहीं छौ। छै, ई- सुनल कि नहीं? ई हैं? तऽ ई गरीब सब है हमरा सब लाइफ का। छोट जाति भेलै तऽ की भेलै? गरीब छोट भेलै तऽ की है भेलै? छुआए छोट है सर। छोट एहि जमाना में कहियो ना बहुत खराब छै वाला बात। छै। आजकल के जमाना में नहीं छुआए। भीख मांगे खाय पड़ी है कनि कहत रहे, ई सब सोच हमरा सबके जीवन पर आदमी छौ है। कपार पड़ देल की झगड़ा दुखाएगा। दुखाएगा, दुखाएगा। चुप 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 हो, चुप चुप। ये करेगा चलो। अरे चुप। माँ कहै छै। ए, बताए, इंसान छ कि तो जानवर छ हो? तो एउटा इंसान तो दोसर इंसान मकै छौ है कि तोरा देहमे लाल खून छ, देहमे उजर खून है? कनि कह त हैं? नानी तर परी है बोलै कि ना? चुप चुप चुप। कनिको संस्कार छौ नै तऽ आइ दिनके बाद कान पकड़ला कि एहन गलत दोबारा नहि होतै, ककरो अछूत आ छुआछूत नहि भेदभाव करबै। सार के भगवान सटका देतै। चुप चुप, भगवान बात नहि कहै। ओए, के हमरो एहसास भऽ गेल भैया की एहसास होबाके चाही ने। ई गलती काज केला है ने तो। गलती महा गलती काज भेली। ओना करऽ पड़े है, एना कहता पिता भगवान सर्वजनिक स्थल है, कोई कोई धनी के चाहे गरीब के कोनो पैसा नहीं है, अरे कोई आबि सकै, छोट रहो चाहे जात रहो चाहे छुआछूत रहो, मुसलमान हिंदू मुसलमान सिख ईसाई कथी भेलै हैं कनी कहता। ते लागी एहन कर नहीं पड़े बुझल कि ने। आइ दिन के बाद कोनो दोबारा एहन गलती होतै केना कह नहीं होता नहीं। आइ गाँव के दोसर आदमी जे होतै तिनका अहूँ समझिती ने एकरा हैं, एना नहीं करऽ पड़ी ने, देखल पड़ी बेचारा कपार फूटि गेलै हैं। आइ दिन के एहन गलती होतै सब कोई आइ आइ सबको वादा करू कि एहन गलती नहीं होतै आ सब कोई चलू मिल के भगवान के दर्शन कर छी, ठीक है ना? ठीक है हेतै ना भाई, को टेंशन नहीं ला, आइ दिन के बाद एहन होतै, ठीक है ना? चलो सब कोई चलो भगवान के दर्शन कर छी। उनका दवाई करा देंगे। ठीक ठीक कराही पड़तै ने, चलो भगवान के दर्शन करी चलो। नहीं करके सोचा बुझली ना बाबा। बाबा चमन टीका लगा दो। बाबा श्वेता भेदभाव नहीं करे के मालूम है बुझली ने। बाबा ला मान के बोलो भोले शंकर की जय। जय हो जय हो। तो बाबा के प्रणाम करिए सब कोई। प्रणाम जी। हाँ श्रोता मित्र सब, हमरा सबके आइ के उद्देश्य छलै कॉमेडी के, मतलब कि गाँव घरमे अभियो भी देखै छियै कि छुआछूत विशेष मानल जाइ छै। एकटा नमहर जाति छोट जातिसँ बहुत छोट जकाँ व्यवहार करैत छै, मुदा नहि, ई सब नहि होबक चाही, किएक तऽ सबके खूनमे शरीरमे खून तऽ एकेटा छै ने, आँय केकरो लाल चाहे केकरो पियर चाहे केकरो उजर तऽ नहि छै। ताहि हेतु सम्पूर्ण श्रोता सबमे हम जानकारी कराबऽ चाहब कि वास्तवमे ई छुआछूत नहि होबक चाही। तऽ आइसँ हम सबटा प्रतिबद्धता करै छी एहि झमकुआ कॉमेडीके मार्फतसँ कि छुआछूत नहि करू और सब कोइ मिल कऽ चलू। तऽ हमरा के चैनलके नाम छै झमकुआ कॉमेडी, झमकुआ कॉमेडीके ललका बटनमे जाकऽ सब्सक्राइब जरूर करब आ शेयर भी करब, कमेंट भी करब, लाइक करके नहीं बिसरब आ घंटे के निशान के दबावे के नहीं बिसरब। तऽ जी तऽ देखऽ के नहि बिसरी झमकुआ कॉमेडी।